जाइ छियै अङ्गना बोरि लेबै, भोर भए गेलै। हमर अङ्गनामे धूले धूल उड़ि गेल छै। ए मर्दबा के कहै छियै प्लास्टर करा दे तऽ प्लास्टर नहि करबै छै। एहन अङ्गना केना कऽ बोरबै हम? यौ सुनै छियै? कोना छियै यौ? निकलू ने बाहर। एको रत्ती जे सुनि ले हमर बात। हाँ, आबि कऽ बैठ रहू, सुनू ने कहै छी। यौ कहली कथी? अहाँ टोल पर जाउ, कोनो मौके का जन करि कऽ आनब। कोन धान काटे ले छै, गहूम काटे ले छै से? नहि धान काटे ले छै, नहि गहूम काटे ले छै। की कहै ले चाहै छी, बाज ने। हम कहै ले चाहै छी जन करि कऽ आनू, हमर अंगना नीप देतै। हमरा गोबर छुबै छै तऽ हमर नह खराब भए जाइ छै आओर महक सेहो आबै छै। ए, एना करू ने। हाँ। खाइयो ने दूसरे गोड़े के कहि दियौ। खाइ ले केना कहि दिए दोसर कोई के? अंगना तोहर छै तऽ अंगना नहि जे निपला जन लगा के आनबी अंगना निपेले तऽ खाइयो ले जन लगा के खाइ खाय कला जन लगा के खिया देने छियौ। तो ऊ तऽ अहाँ करि सकबै ने। भोरे भोर हमरा दिमाग खराब नहि कर, हमर टीक ठड़ा हेतौ ने बीख छिट देबो हम। नहि अहाँ जेबै या नहि जेबै एतनी बात कहू, बेसी भाषण नहि दू, बुझलियै ने? सुति कऽ उठै छै, बैठल रहै छै हर समय, फेर सुति रहल। जाउ ने यौ। कनि हमरा जाँच तब जीबू। जाइत देबो, नहि जेबही ने तऽ तोरे नहीं पकड़तो अंगना। एहन कतौ कनिया भेलै दुनिया में, ओ अपन अंगना घर जे छै निपै लए। हाँ तऽ हमरा गोबर छुबै लए घिना लगै छै तऽ की करबै? तऽ दोसर कोइ से नहि निपेबै? अपन अंगना घर अपने से निपना छै। खैर देखू नंग नंग देखू नंग। देखू कते बड़का बड़का छै। डाकनिये जकाँ लगै छै। फेर डाकनी कहै छै। जाउ ने लऽ के आयब, हम अंगना बोहरि दै छियै ताल। आँय? अच्छा लिअ, ठीक छै लिअ। हेतै लऽ के आउ। एकटा जन से भए जायत ने? हँ तऽ बड़ी टा अंगना थोड़ी छै, एकेटा जन के जरूरी छै की? ले तो की याद करबी जे हम घर वाला संगे कते सुख करने छी जिंदगी में। याद तऽ करबे करबै, लए कऽ आउ ने पहिने। ए हाँ। लेडीज जन की जेंट्स? जेंट्स के तऽ अंगना निपल, लेडीज निपते ना अंगना। घर घुसरा मुनसा कहीं का अंगना से जाके नाम नहि लै छै। हमरा सिगरेट पियै लए ओते तलप लगल छलै ने, कहुना कहुना के गेलै। अब जाइ छै सिगरेट पियै, नहि आबै छै, ओते पी लै छी। अङ्गनो देखबै या आबै छै सेहो देख लेबै, सिगरेटो पी लेबै। कते सुकून छै ने ई पियै लए की था नहि आबि रहल। आहा हा हा, कते सुकून छै, बाप रे। कते दिनसँ हम पियै लए ताकै छलियै। हमर घरवला जे छै ने अङ्गनासँ निकलबे नहि करै, हमरा टाइमे नहि मिलै। भने कहुना कहुना कऽ पठेलियै, आब बढ़िआँसँ पीबै। बाप रे, बहुत दिनके बाद जे पिलियै ने से देखी खोखी उठऽ लगलै। आब नहि छोड़बै एकरा, एकरा छोड़ि देबै तऽ फेर हमरा खोखी उठऽ लगतै। नहि आबि रहल छै, आरामसँ पियै छै। जैसे हमरा भैया कहबै कि दूगो बांस देल, हमारा घर का खूंटा टूट गेल है, खूंटा लगबै के छै। भौजी। जा जा। ए की करै छी अहाँ ये? नहि किछो। कुछो नहि करै छियै? अहाँ कहलियै आइ सिगरेट अहाँ कहिया से पिए लगलियै? चुप चुप चुप, अहाँ अपन भैया के नहि कहू। हाँ तऽ ओ तऽ हम नहि कहबै, लेकिन कहू ने ई अहाँ की कए रहल छियै अखनी? कनि मनि लऽ लै छियै कहियो कहियो। कनि मनि लै छियै। इएह कनि मनि शरीर लेल कते बड़का हानिकारक है से मालूम यऽ अहाँके? अहूँ लै छियै तऽ लू ने। नहि नहि नहि, हम नहि पियै छी ई सब। अच्छा, अहाँ नहि पियै छियै? नहि। आ कहलियै भैया कतऽ गेलियै? ओ तऽ जन ताकै लए गेल छै। जन ताकै लए गेल छै? हँ। आ कहलै कि हमरा दूगो बाँस चाही, अहाँके बहुते बाँस यऽ। ओने टोल दिसन गेल छै, जाके ओने भरा बात कर लेब के। हाँ हेतै, हम कहि देबै से। सुनू ना। हाँ कहू ना। ई बात नहि कहब की ककरो? एह बुझ, ओहो सब बात कोनो कहे वाला छै से हम कहबै? हेतै। ठीक छै। आ ई कहिया से अहाँ पियै छियै? नहि, आइ भरखर ट्राइए केलियै। ट्राइए केलियै? हाँ। ट्राई करे वाला लोग सिगरेट एते मजा से नहि पियै छै। ए, मजा से कहाँ पियै छलियै? आब तऽ नुका नुका के तऽ से तऽ पियै छलियै। नहि नहि, राखने रहे ने ओकरे जेबी में रहे के। अच्छा। तऽ अच्छा। हमरा भेट गेलै तऽ कहलियै सब दिन पियै छै तऽ हमहूँ आइ ट्राई करि लै छियै। भैया सिगरेट पियै छै? आइ तक तऽ हम नहि देखलियै भैया के सिगरेट पियै। धुर, अहाँके देखा के थोड़ी ने पिया। अच्छा लिए, ठीक छै, हम जाइ छी तऽ। केम्हर गेलै? ओना टोला तरफ? हाँ। अच्छा लिए, ठीक छै। नहि कहब के? हाँ हाँ, नहि कहबै, नहि कहबै। हेतै। ई जे कहि देतै तऽ मर्दबा तऽ हमरा मारैत मारैत प्राण छुटा देतै। कथी करियै नहि करियै, हौ जे हेतै से देख लेबै, जाइ छी। देखै छियै रामलाल भैया कतऽ हमरा मिलतै भैया? हाँ, की भेलै रे? आ कहले कि दूगो बाँस दे ने हमरा। बाँस अखनी कोपड़े छै, नहि काटै छी बुझली, कते दिन लग नहि काटलियै यऽ। हाँ। आब 10-15 दिन मे काटबै। 6 बीट में देखलियै हमर दुएटा बाँस दे ने, टूटा टूटि गेलै। नहि, अखनी नहि तो बाँटे, बाँसा बीट हम नहि खराब करबो। ठीक छै। आ भैया कहलियै कि सुना ने। हाँ ने। सिगरेट कहिया से पिए लगला? हम कहिया सिगरेट पियै छी? नहि पिए छै कहियो ना? ए बकले रे छी रे, सिगरेट खराब करे छै कि नीक करे छै से हमरा बुझलो ने छै। तऽ भौजी के सिगरेट पिए छल, कहै छलै कि भैये के जेबी में से हम सिगरेट निकाल के पिए छी। सिगरेट पिए छै? हाँ। बाप रे, तो बड़ी के बड़ी खुशी वाला बात छै रे बा। खुशी वाला की बात छै भैया? सिगरेट हानिकारक करे से मालूम छै ना? सिगरेट ये रे करे लोग पिए छै सिगरेट। आ भौजी जे पिए छल से मालूम छै कि नहि छै? हमरा नहि छै मालूम। आइ ओकरा हम आइ बधाई देबै या हम बधाई दह। ले, हम जाइ छी, बड़ी नीक बात सुना देबै। जा, बकलेल के बकलेले सब दिन के रहि गेला, लेकिन सिगरेट शरीर लेल बहुत बड़का हानिकारक होइ छै सब बुझबे ने करै छै। आ सिगरेट पिए के नाम सुनि के तऽ पूरा कूद कऽ लगले जेना बुझाइ छै कि बड़का अमृत पिए छलै। एह। अरे बाप रे बाप, कते नीक बात, हमर कनिया सिगरेट पिए छै गो बाबू रे, कते नीक बात गो। अरे बाप रे बाप, ये कोना गेलियै ये गो बाबू तो गो, कते नीक बात गो, कते। हाँ, की भेल? बाप रे बाप, गोर लागै छै अहाँके। हमरा कथी लए गोर लागै छै यौ? हमरा एकटा बात कहू, दे दिना से अहाँ कहने रहियै हमरा। कथी हम अहाँके नहि कहने रही? आ सिगरेट पी के अहाँ कते नीक लग छै गो बाबू सब गो। ओ हमर कनिया सिगरेट पिए छै। ई तऽ नहि बुझै छै, एकरा जे नहि रोकबै तऽ समाजमे नहि नीक संदेश जेतै। हे यौ, एना सुनू। अरे बाप रे बाप, हे यौ, एना सौंसे दुनिया के कहबै हमर कनिया सिगरेट पिए छै। एना सुनू ना। कथी? कहली के बड़ नीक लग छै, लेकिन एते दिन से तऽ हमरा बुझले नहि रे। अच्छा सुनू ना। कथी? कहलियै के ई सिगरेट पिए छै, हमर कनिया सिगरेट पिए छै, ई हल्ला नहि करू। सिगरेट नहि नीक चीज छियै। नहि नीक चीज छियै? नहि। तऽ नहि नीक चीज छियै तऽ अहाँ कथी लए पियै छियै? की कहू अहाँके, पहिने पिए छलियै ने तऽ तलक लागि गेल छलै, तब पी लेलियै। तऽ पहिने किया पियै छली? हे, पहिने किया पियै छली? पहिने तऽ मम्मी पापा से नुका के पिए छलियै ने, ओ साथी सब जरा। तऽ बियाह भेलै तहिया से नहि पिए छलियो। चोरनी आने दन गे चोरनी, एहि खातिर हमरा से बियाह केली? चोरनी चोरबैये खातिर कोनो बात? अहाँ से इएह टा बात चोरेली। हम आइ मात्रे पीलियै, कहियो नहि पिए छली। हम कान पकड़ि कऽ माफी मांगै छी, आइके बाद नहि पियब। अरे हमरा बच्चा लाली बात नहि कहतियै तऽ हम बुझतियै। देखियौ, दुनियादारी किछो करै छियै, घर वाला से चोरा के किछो नहि करना छै। घर वाला परमेश्वर अछि, भगवान अछि। अहाँके भरण पोषण हम सब चीज करै छी ने? हाँ। आ ई काम जे करै छियै, गलती काम करै छियै। जब गलती छै तऽ देखला कुदकलियै फानलियै, कहू तऽ अहाँ गाम के लोग सुनि गेलै तऽ अहाँके रोकना नहि चाही। कह दे ने लोग से जे रामलाल के बहरिया सिगरेट पिए छै, थू थू करते न। हाँ, हम तऽ कहली अहाँके अखनी, अब बाहर में अहाँ की करते एलियै हमरा की था? यह बात से हमरा नहीं नीक लगैत रहे छै। प्राण से प्यार करै छी अहाँके, प्राणो से बेसी प्यार करै छी, से बुझने छी अहाँ? हाँ, बुझलो छियै। आइ के बाद नहीं पियब ना। कान पकड़ के उठ पेट। होते। ले भए गेलै, जेहने तुलसी छोटका तेहने बड़का। आदरणीय दर्शक भगवान सादर प्रणाम। अखन अपने सब जे वीडियो वॉच कर लिए ये आ देखलिए ये, वास्तव में सिगरेट स्वास्थ्य के लागी हानिकारक छै। तो ओहिमे महिला लोग जे पिए छै, ई बहुत बड़का भारी खराब चीज छै। अपने सब एहि बात पर ध्यान दियौ और अपन घर परिवार का एहि चीज से जोगाओ। धन्यवाद।